जरनो लावे गेले ई छड़ा से गेले रहि गेले। रे अर्जुन जल्दी लाना रे। जरना अभी नहीं छलो सूखल तले पतेला। ताहि में तो धू धुआ तो मालकुन। आई हो बाबू। हाँ। तू सबसे पहले एगो बात कहता की? ई चीज करे में तोरा निमन लगी ह? नीमन नहीं लगते त की भूखले रहबे आय? अब भूखले रह से निमन, लेकिन एना अब नहीं कर तू। तो कथी करू से कहता? बनेबे नहीं त खाबे कथी आय? हम कहलियो ह जे हमरा बियाह करा दा। एह बियाह करा दा, देखते चमटा मुंह कान सब फोड़ फाड़ देबो कहते हम। एगो के कह देलिए से त अलगे भ गेलो आय, एकरा ती टेरे या नहीं आ तोरा बियाह कर तो तो दुनू लड़त रहे आ हम बीच में पिसाइत रहब। आयो तो ऊ ही वो हन तो सब कथी ओहने भ जाती हो। बउआ हे असगरुआ के बियाह नहीं भेल रहे तो ओहो अहिना कहे आ जखनते ओढ़नी के गमक लगले ने बस सोझे भीन भ गेल। हो तो हमरा नहीं लगती गमक, नाक बंद कर लेबी बुढ़वा। हाँ हाँ बात बुझे ना। जो जो चार धोखा लागे जो बुझलिए हम चार धोखे लागत, हम ई पानि धोखे लेने लागत। पानि लेने छै जो। हे जे कुछ कहू ये बुढ़वा के देखले ओ ना चूल्ही तुल्ही झरकबै तऽ हमरा माया लगै छल, मन होइ छल जे जाइ छी कह जे बाबू चलू अही जे खा लू ग। अच्छा माया लगी कहाँ धुनी बर माया लगी तो गई जीव के वाला खेत देलको दुइयो धूर देलको सब तो अर्जुनमे के देलकी ना तो अर्जुनमा करती कि तू करबी। से तऽ बाबुओ के गलती भेलै, जीविका वाला खेत बुढ़वा सब अपने नाम पर रखलकै। हाँ। अपना सबके कऽ देलक। छोड़ दही ना साल के कते दिन कते दिन जाले ओहि छौड़ा के बियाह होते होते ओकरा बियाह होय से पहले बुढ़वा चलि जेतै। से तऽ बात सही कहै छी। तब देखिए गांव समाज के लोग तो कह दे कि रे एगो भैया छी कह दे कन्ही करबै सार के खोज के जान बुझ के कन्ही बहू करबी ओकरा। तब तऽ जिंदगी बर्बाद भऽ जतिया। जिंदगी बर्बाद भऽ जतिया हमर तोर जे पानी पिए ने छौड़ा मिल के बाबू जोरे से न जानै छी। एगो बात जानै छियै बुढ़वा अपने ही एक नंबर के जिदिया। चुप भऽ गेलै अर्जुनमा के आ बाबू के बात नहीं करू। जब बाबू के अर्जुनमा के बात जे करै छी ना तो हमरा माथा दुखाए लगी है, मन करे कि देवाल में माथा फोड़ के आ मर जैती। नहीं है देखल नहीं जाइत रहे तो वही पर बजा जाए हाँ, तो हमरा। भऽ गेलै छोड़ दियौ। हे हटाबा ना जल्दी। हे रुक ना पानि लेब तब ना हटबै। हरदी बेसी दिया गेलै। हे तेरी के नेव बाद में साफ करिया, 10 घंटे तू नेव साफ करबो त कदी हम पेंटे में झाड़ा फिर लो। बड़ झाड़ा लाल तो पहले झाड़ा फिर ले बाद में पानि लगी। ई हम भरब तब ना देखै छी ने आँख जरै छै। दूर मार दे बड़ी जोर से लागल है त हटाबा ना कनका। हट जा जा के तो जा जा। आ कहै छै बाबू वाला नहीं करा हमरा झाड़ा फिरे दे तुम पानी बढ़िया। हे हट लगे तो तो आ कहै छै हटाबे के तसला। केना हट तसला? झाड़ा लागल है। लागल तो लागल हो। हे केना के भीतर में हाइक देले वो ऊपर से चोटाई। तो ही अब भाग ने। हम हाइक की तो फिर दोबारा कथी करे देती हो। ठहर जो। हां हां हाय फेंक दियो फेंक दियो। धर तो छुला धर जा धर जा। काबिल बने जा धरा त धरा त। एक हाथ ऊ ऊ डोल से धर एक हाथ ऊ छुले ला ये और धर। हट हट मालिक देख देख जा टमाटर। देखा बाबू हे देखा कह दे छियो बहुत तू या यति कर रहल छ। अब तो छाड़ हो अब हम साबुन लगा पूरा मजबै वही हाथ तो छू देलिए के लागी हैं केना छू देलिए न त घर वाली के बाद हम मज आएगी। हो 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 तू बाप जा के दिया आय दिया जा के तू हमरा एना करे जा। हो, हो। हम नहीं करे छी तो करे छे। हो बाबू कथि भेल? देखि नहीं केना करे छे पानि ले लागे वही हाथ छू देल के तसली के। हां हटा हटा। ओय तसली के आओ। हां हो फोड़ न दा मुरी पर। अरे अर्जुन मा, धरो, देखो, धरो। बाबू चल देखो तेरे में क्यों हां कथि करबो तू? शांत रह। देखि नहीं केना करी पानी में भर दी हमरा झाड़ा लागल है अब ई झूठे के नेव साफ करी बुढ़बा। है बाबू एगो बेटा के हेपी है एगो बेटा के बड़ माया प्रेम दे है टॉयलेट में जाते एक डोल पानी भर के बन चल जाते है हम हे पे छियै है कि हम अब हमरा हे पे वो है दुनू मिल के आला कल पर कथि करा है। अब हम पूछो हटा था तू। है, ना ना है। ना ना हटा था। हटा ई ना तोरा तू। बीच में बसता है। है। है, देख देखबा तू। देख ले। है, है, है। झगड़ा नहीं करे के। आ, अरे अरे बढ़िया पता आँख के फोड़ दै छी। आयो आई में हमरा हिस्सा नहीं। पहले चल ना, ना, वो सब ओकरे फट है। हिस्सा लै छै कथि के हिस्सा? हिस्सा नहीं हाँ, हमरा। देख देख देखो बाबू तू पूरा पूरा हिस्सा। है हुए जा तो याके। हट, हम मरबे नहीं करबे हमरा आग के दे। हां तू अमर छा। हां। अमर छा नहीं मारे छा। हम आज तक नहीं भाई। कर जा जा सा। कल जा। अच्छा या तो तोहे लो ना सिखा पढ़ा के आ कह दे दियो हाय त तू हमरा परिवार के कुछ कहबा। हो बाबू, तू हट त कनी दुनू प्राणी के सन की उतार दै छी। ये हाँ। मार झगड़ा नहीं करू। हमरा विचार से दू आदमी के भर भर आदमी के लाओ, पंचायती बैठे बढ़िया से फाट उठ कर लू। सही बात कहले। अभी हम चार पैसा चार गो ही भर वाला आदमी के बैसा के लाबै जाना। छियै। हां त जेबे करब के। टेंशन हटा ना, हटा ना तो। आइए बा। देखो ना, बैंक जका से छरपी है। रो एना जे तू सब करै छी, लोकके दै दियारी में भाई भियारी में झगड़ा होय है आ तोरा दुनू प्राणिये में झगड़ा होय हो, लोक निमन कहता। भैया तू बात नहीं बुझी छ, ई मतार के बात सुन सुन के हमरा गाड़ी पड़ित रही हबा। एकटा बात कहथुन त भैया, हमर मतार एकरा गारि पढ़े वाला है। ई जे हटो सारी रही हमरा मतार के गरी अबैत रही या ना ओना भौजाई हतै कि सासु हतै एकरा। हाँ रो पठिया, इएह काम करै छी। सबसे बड़का बेकूफन तऽ तू करै छी। साउस के जैसे गरी होता है, पागल से दिमाग नहीं तोरा। साउस होय जेहने अपन मतार तेहने साउसो होय है, बुझलिही ने। नहीं भैया एगो बात कह त मतार जोड़े हरदम फोन पर लागल रहे हैं, एकर मतार खाली घरे फोड़े वाला बात करत रहे। देखा कनिया, एहिमे एकरे गलती नहीं तोरो गलती है। अरे अपन घर केना चलते, केना हम निमन रहब, तै चीजके विचार करबह ने कि आब तोहर मतार फोन पर जे सीखू तऽ सएह करबह, तऽ ओहिसँ घर परिवार नहीं चलता। दिन प्रतिदिन जे छै झगड़ा तू सब कर आ घर के जे छै नरक बनौने जाइ छ। एकरा समझा दहो बात। शिवा भैया। हाँ। गोर लगै छियो। किनका हमरा घरे चला था? की बात है? ना ना तू चला ना हमरा घरे कहै छियो। हे भगवान, जेबै लग बात कथी है? बात कुछो ना है, हमरा बाबू में हमरा में जे है से पंचायती कदा चला। सब चीज तो तू फाइटे देने छो, जो एगो दूगो सामान उहो चला फाइट दा, ना तो लोहा लड़ाई भ जतै, या तो हमरा बाबू मार देतै त हम बाबू के मार देबै। अब केकर केकर झगड़ा फैसला करू? अया घर वाला घर वाली में है, वही बाप बेटा में है, कते के हम ई झगड़ा फैसला करैत रहियै। एकरा दुनू के बाद में पंचायती कर दियो, घर वाला घर वाली के, हमरा पहले बाप बेटा के कथा चला चलबे कर। चलै छी ने, बुझि गेला कनिया, आइ के बाद दुनू प्राणी में झगड़ा नहीं हुआ के चाही, मिलजुल कर रह। ले पछे जाइ छी, कनि देखै छी हमरो। चला ना चला ना, एकरा सबके होइते रहै छै, इहे छड़ा के किनका मनका गलती रहै। चल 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 ना। जाइ छी नै। अर्जुन माँ। कथी? ई जे गेलौ पंच के बजबा असगरुआ से बजेबते हो अखन कहाँ हले है? हमरा लगियो रास्ते में सब सिखा बुद्धि करत होता। हैं? ये कथी के सिखा बुद्धि करते हाँ। से बेईमानी एकरा सबके मन में, हमरा आ सबके देखो मन में ना नहीं है। केना घोग में से लोल चलाबी है। ना, बीच में रहबे ते खाली हमरा। या हाल। या ले। आइबे करती की बैठा बैठियो भैया, हम हो। हाँ, बैस ना तो बैस। हाँ तो हमहूँ की बात है बैठे काका? रहै छी। कथी ला तोरा घर में ना झगड़ा लड़ाई हुए? ओकरे से हो भैया, अब सब बात तोरा रास्ता पर कहबे के लिए उहे बात है, उहे बात ही हमर तरफ से। बाबू के पूछो। तो वएह तऽ पूछिए रहल छै काका से ने। तो पूछो। बाजे ने काका। हम एकटा बात कहै छियो, कल है एकटा तऽ ओहिठाम जे हमरा जरूरी रहैया, हम रहै छी नहाइत, तावतमे ई टपकि जाइ छै, तऽ हमरा नहायल होइत, हमर अपन कल के काम होइत, तकर बाद नहीं जाते। दे, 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 देखो दे, दे, देखो सरासर झूठ बजे हमर बाबू, बात उ नहीं शिवा भैया। जब हमर हो परसुए के बात कहै छियो, परसू हमरा परिवार के पेट खराब रहे, जब भीतरी टॉयलेट में घुसलै बुढ़वा गेट लगली ढकढकाबे, कहा था बूढ़ पुरान के उ आदत रहता है। हे तऽ इहो बात सुनि ले, जे हम बूढ़ पुरान छी तें ढक ढकबा पड़ैया, जुआन जहाँ नहीं थी तो थोड़बे ढक ढकेतियै। आँय देखी देखी सब दोषी हमरे छियै, हमरे सब गलती है। आ ई हम तऽ बुझै छी मौगी में हर छी तऽ एक घंटा लगे 1.5 घंटा, आ ओहि बनगेठवा के कै घंटा लगी है? ई कोन मौगी है जे एक एक घंटा रही थपने कल के? हाँ कहाँ दू निमन जकाँ नहेबो नहीं करते, मोबाइल सब लागल रहे तो छोड़ाओ नहीं। हमारा भी बियाह होने भेला तो शौक सिंगार क के नहीं राखब, के हमरा गछतै? गछत अहाँके बहिन। हे भागो जाके, हम हमर बहिन अहाँके झड़काइए देत। एक तऽ हमर किस्मत फूटल रहे जाहि घर में भऽ गेल, नहीं तऽ अखनो हम भागि जीती। हाँ तऽ भाग ने जा, जा ना भाग ने जा। हाँ। कहिया? तो भाग जेबो तऽ अखन तऽ झगड़ा शांत भऽ हौ काका, तखन से तू सब बड बजने छ, अगर तोरा सबके अपने में झगड़ा करे के छल तऽ हमरा केला लेलक? हम सब बात बुझि गेलियै। रे झगड़ा तऽ एहि दुआरे करै छी, तो बजबे नहि करै चाह किछु। बजतै बजतै केना ने बजतै? बाजत तब ने बजबै। बाज। देख कल है, पानी है, पानी के जरूरी सबके है, तहिना टॉयलेटो के जरूरी सबके है। सबके। तऽ टॉयलेट आ कल ओ बाटा बाटी नहीं कर, हमरा हिसाब से सझिए राख। कल पर एकरा नहायल भय तऽ तू चलि जइह, तोरा नहायल भय तऽ उ चलि जइह, बेरा बारी काम निकाल। रहि गेलै टॉयलेट, तऽ टॉयलेटमे अगर कोइ है अन्दरमे आ तू तऽ बूढ़ प्राण छ, कहीं तेज करलक ने तऽ कोन जरूरी है टॉयलेटेमे जाइके, गाछियो दिसन चलि जेबह। ए अही दुआरे तऽ टॉयलेट आ कल नहीं फटलियै, आँय जे ई सबके जरूरी के सामान है। आब नहीं बने वाला है तऽ की करी से कह। देख, नहीं बने वाला है ने तऽ सामान दूगो है। हाँ। तऽ एक आदमी कल राखि ले आ एक आदमी टॉयलेट राखि ले। जकरा टॉयलेट फाँट में पड़ि जेतै ओ अपन कल गड़बा लेतै, आ जकरा कल फाँट में पड़तै ओ अपन टॉयलेट बनवा लेतै। झगड़ा खत्म भऽ गेलै। हम कर लेबै, हम कर लेबै। तऽ तू टॉयलेट हम झगड़ा हम चोरियो में फिर आबि। तऽ होतै, तू कले राख। आ पानी तू कतऽ से पीबा? टॉयलेट में तू पानी पीबा? बाबू, आ टॉयलेट करबो तऽ धोबो केना? रे, ओहि ला कल गड़ौतै ने, अपन व्यवस्था करतै ने। कल गराबे ने कते टाइम लगै छै कल गराबे में? हाँ तऽ भऽ गेलै। एक दिन के बात है। हाँ, भऽ गेलै। हमरा एक दिन हम कथी? पानि पीबौ से कहि दै छियौ। तऽ एक दिन हम हगबो से कहि दै छियौ। ए रे, एक आध दिन के कोन बात है रे? 5 दिन। हाँ। 5 दिन जे तूहू टॉयलेट में जे है ओहो कल पर जेतै, ओकर बाद अपना अलग अलग बना लेतै, अपना अपना में जेतै, भऽ गेलै। आ तऽ हमरा मंजूर है तोहर बात। आ बाबू के देख, आ पूछो। फेन जे अगर एना भेल तऽ हम ही छियै, फेन हमरे आबऽ पड़तै। हाँ। ताहि दुआरे दुनू के हम चेता के जाइ छियै। होतै। चलू। ना, चलू। ठीक है, चलू। मिलजुल कर हम जाइ छी।